ई साँझके जे छै से नाश्ता छियै। तऽ ई संडेके दिन छै। आइ जे छै से ऑफिससँ कहलकै संडेके दिनमे ऑफिस चलै छै। ई नवका ऑफिसके नियम छियै। गपशप करैके हुआ तऽ चलि जाउ, से रहै छै। देखियौ कतेक नाश्ता एलैए एतऽसँ। ई भऽ गेल बम, ई भऽ गेल कचरी, आ ई बैगन फ्राइ छियै। आओर ईमे देख सकियौ ई मिर्ची छियै, बुझलियै? ई बैगन फ्राइ, ई भऽ गेलै मिर्ची, ई सब देखा देलहुँ। आओर ई मुरही छियै। मुरही, मुरहीमे बड़ा सुन्दर। आ ई देने छै मिरचाइ कऽ कऽ खइयौ, बड़ा टेस्टी लगै छै खाइमे। अहाँ सब की सब नाश्ता केलहुँ हँ से कहू। हमर इएह नाश्ता छै। देख सकै छियै, एकटा मिरचाइ खेबै तऽ मुँहमे मस्त भऽ जेतै। देखै सकबै, ई बम छियै जे दरभंगाके नामी बम छै। ठीक छै, अहाँ सब जरूर कहब कमेंटमे जे अहाँ सब की सब नाश्ता केलहुँ हँ। Bye bye.